मर्दाबा कहै छल बोलू लिपस्टिक आनि के देबो, लैपटॉप आनि के देबो, आ अभी तलिक झगड़ा करते है हमरा से। आबऽ दो ने पहिले, लोल वाला के लोल झरका दै छियै पहिले। आइ गई, तू अखनी तक घासे करै छी गए? तऽ कथी करू, घास नहि करू तऽ? देखी तऽ, काम पर जाय के टाइम भऽ गेल, अभी तक घासे के हमरा तऽ कुछो नहीं। तू कैला तू हमरा हेरपेट नहि दै छै रे? देखी तऽ, बहू भऽ केना बोली है? तऽ केना बोलतै? दैया के दैया, कोई सुनि लेतै। हमरा घास करऽ दे, जो चुपचाप अपन काम पर जाइके होतौ। देखी तऽ गे, लेट भऽ गेलै काम के, खा कऽ जाउ, भुखले जाउ, भुखले। हँ, भूखले जो। कहै छलै बोलू लिपस्टिक आनि के देबो, काजर आनि के देबो, दे ले से जियो, हम तोरा लए खाना पकवा काम पर जाइ है। आ नहीं नहीं, लिपस्टिक वाला बात से बोलो गो तो अथी से, प्यार से कभी घर वाला छी, दूल्हा छी, ते ना बोलबी? तऽ केना बोलता? रेट करबी, रेट। तऽ नहि। ओ भैया, कथी के हल्ला होय हो? देखै नहीं छी, घर में हर हर खटखट, हर हर खटखट। अभी केते 8 भऽ गेलै, 8:30 भऽ गेलै आ तू दुनू एतऽ झगड़ा करै छ खाली। कभी जेबह काम पर आँय? भूखले केना जाउ, भूखले? भूखले नहि जेबह। कुछो आइ खायब तब ना। आइ बुढ़वा के पुतहु तोरा कटहर चूड़ा खिएतऽ। देखिया, मालिक के कटहर चूड़ा खिएतऽ। मालिक के पुत तते झनका है। जो ना, मुँह में देतौ तेर तेर के तरुआ कटहर के, खइये। हे मौगी। कथी? ता निमन से रह के तो रंड देखी, अखन तो ई जवानी बीतलै या नहीं। ए, झगड़ा नहीं कर, झगड़ा नहीं कर। तोरा झगड़ा सन नहीं सन के नहीं, क्या गो मर्दवा के ताले पटिया लेबे हम। कर। ए, झगड़ा नहीं कर, झगड़ा। तू देखैत रही, हम साँझे में दोसर बहू के गाड़ी साँझे में रे आई। जो ना, तोरा सन सन के कते एते? आइ साँझे में तोरा दोसर से ए हैंडसम भैया, झगड़ा नहीं कर, झगड़ा नहीं आइ कर। आइ दोसर बियाह कहिए के हम। जो ना, तऽ केकरा आइ सुनबै तू छी? देखैत रही। जो तोरा झूठे के काम पर जाइ छी, काम कऽ के आबे है, पूरे रुपया कतऽ दैया, कोन मौगी के दैया से थाहे नहि। काम पर जाइया झूठे के, एगो लिपस्टिक आनि के देबे नहि करे। आ ना पहिले, तोरा सन के क्या गो मर्दाबा के ताले आइ लऽ तोहर गिरगिटिया नच, आइ तोर भाग खराब हो। तू देखी, आइ साँझे में आइ देख लेबी तमाशा। जो जो, देख लै छियौ, लऽ अइहे। देखी ना, हम दोसर बियाह कऽ के हम आइले छी, आइ तू देख ली आइ। तोरा सन सन के तऽ हम कते के लऽ अयब, जो जो। तू देखैत रही, तोरा बस के बात नहीं। तोहर तोहर बात आ नरिया के पात, जो जो जो। से देखी, आइ साँझ में आइ। जो जो, घासो भऽ गेलै, जाइ छी। मुनियम जी कहै छलै, देखियौ, आधा घंटामे हम घुरि कऽ अबै छी। गेलै घुरऽ लए, से एखन तक घुरि कऽ नहि एलैए। आ एगो बेटा जे हमर दौड़पिया है, ओ कतऽ गेलै नहि गेलै थाहे नहि। ओकरा काम धन्धासँ कोइ चीज जरूरी नहि है। की कहै छी, आँय? मालिक जी, प्रणाम। ए, कथी प्रणाम तरनाम? केना के बिजनेस सब देखी तऽ ई माछ पोखरिमे दे तऽ मुँह बबै है, ओहि सबके देखभाल, दाना पानी मिलतै कि नहि मिलतै? आ एक रिक्शा जे पठा देने छलियै मुर्गा से, तऽ मुर्गा 5 लाख के फायदा भेल छलै। अच्छा, तऽ एहि एहि बेरमे ई सोचने छियै कि तीन डोजर गिरबा दै छियै, बुझलियै कि गिरवा नहि? दियौ। हँ, तऽ आब एकरा दाना पानी तऽ मिलऽ चाही ने यौ? हँ। आ ई खेत तेतमे काम धन्धा, ई जौन जे रखने छलियै ग, तेकर काम धन्धा होइ है कि नहि होइ है? सेहो देखभाल होइ है कि नहि होइ है? होइ है। आँय, तऽ खेत पथार लग देखै छियै, ओ तऽ बोरा हवाइ, ओ कतऽ गेल है? गेल होते दारू तारू पिए ले। आँय, कहू तऽ, ई खेतो पथार लग घुरिते फिरते। कहलकै, यौ मुनियम जी, बेटा से पुत्रे भला। देखियौ तऽ, दरुआ कतऽ गेल, एखन तक कोनो था पता नहीं है। जेने जेल रहता तेना पूंजी होता ना। ए, जड़ि कदी बिगड़ल छी हम। ए, बुढ़बा। आँय, देखऽ या देखऽ। कथी बोले? खेतो पथार ले ई मुर्गा और के जे राखि देलियै, तीन टा अथी जे आनि देलियै, ओकरा के देखभाल करै छी कि नहि करै छी तो? हमर अलुआ देखभाल करता, देखभाल करे कहाँ दुना। ई घर में जे बियाह के आनि के राखि देने छी, तकरो देखभाल हेतै? एकरा खाना पीना के तीरतै? ए, तू तिरबा कि हम तिरबे हो, आँय? परिवार तोहरा खाना पीना हम तिरबै? केना काम धंधा करबिही कि नहि करबिही? ओहि खेत में जौन जे रखने छलही यऽ, तकरो देखभाल करै छी कि नहि करै छी? से दारूए पीने बता रहबे। हमरा वो तऽ काम धाम नहीं होबे वाला है। करबा तऽ कर, नहीं तऽ घर से निकल। अही रे बा। मालिक, नमस्कार। खुश रह बौआ सब। हौ, मिस्त्री छलै यऽ। हमरो गोर लाग रहा। ओ जे मिस्त्री से ओ जे घर सब चुए है, मुर्गा के आनि के राखि देने छियै, बदरी बेकाल भऽ जाइ है, पानि पड़े पूरा घरे चुए है। ए, एकरा तऽ दुनू श्याम में झगड़ा होइ छलै। हाँ, चुपा ना। श्याबो के झगड़ा 5-6 बेला बड़ा ओकरा श्याबो के बीच में कथी होय घर में से तू कहने के लिए। यो मुनियम जी, देखियौ तऽ, कहे बलो मिस्त्री, बड़का मिस्त्री के लफड़ा होइ है। दीदी, ये सब कहला आयल है, देखियौ तऽ केना की है से अपने से देखियौ ए, तऽ। कहै छलै हम भाइगे जेबै। ए, ओनी रह ना। ओकर कनिया कहै छलै यौ? घरवाली कहै छलै हम भाइगे जेबै। आ हीरो बात, मुनियम जी के भेजै छी, केना की है जे कनि समारि देतै घर। मुनीम जी छियै मालिक, दाढ़ी धरी, दाढ़ी, दाढ़ी अहाँके। हँ, केना केना समाचार है, कहू। ठीक है, ठीक है समाचार। यौ, देखै छियै मुर्गा फार्म, मुर्गी सब भीज जेतै। ई मुर्गा फार्म चालू करबै एहि बेर। ई नहीं अथी बंद करबे भट्टी खोलबे भट्टी। अहाँके बेटा साफ नर्भसा गेल है। की की कहै छी? ई दारू है पीने। भट्टी खोलबे भट्टी। कोन दारू पी, लोकल पी कि ब्रिक्स पी, हमरा तऽ बुझाइए खत्म कऽ देलकै बुद्धि विवेक। लोकल करनाली पिए। ए बस, लोकल। हाँ कथी करे, फार्म स्टार्ट करे फार्म। हाँ हाँ ओहिमे नहीं देखिए हो बड़ मुर्गी भट्टी आनि के भट्टी। अब चुप बुढ़वा भट्टी। देखियो आ बाप बेटा ले पहले फैसला कऽ ली, हम लेबर मिस्त्री के काटना। भट्टी। ए, चुप ने तोरा कहली ओहिमे हम मुर्गी रखबै। नहीं हम भट्टी खोलब एहिमे। अही रे नहीं, बा। हम भट्टी खोलब। उठा ना टांग दुखा गेल। तू निमन जगह काम धंधा करबे कि नहीं करबे? ए हम काम धंधा नहीं करब। यौ मालिक यौ। हो तू चुप ना, हमरा दुनू में ई होई तऽ अहें के बेटा, हमर बेटा हेतै ने एहन बेटा तेकरा हम बहु से भिन कऽ देती भिन। अब की कहै छी यौ, समझेबे करबे नहीं, बात तऽ मानते है। 15 दिन बहु से भिन कऽ देती, अपने सुधरि जेतै। ए की करिए? तू चुप ला, हमरा दुनू में होई ना, फरिया लेबे हम दुनू। तहन हम सब कथी माने देखा आयल छी, झगड़ा कर ले दुनू बाप के, तऽ हम सब कतऽ कमाएब? तू आर एहन देखे एहन ना। देखी तऽ बाप रे बाप, एहन मालिक कतौ मिलत हमरा सबके की बुआ रहो? बाप के कमाइते कमाइते मुड़ी पर के केस उड़ गेलै, बेटा के कथू नहीं होई। हेबे। ए केस का है? की कहै जे हो छी? 4 गो बचल है मुर्गा के मार तो भागि जेतै। ओहो उड़ जेतै। की कहै छी? ए नौ दस चानी पका केस कनी। तोरा हाँ कहलियौ छोड़ो, ग। अहाँ बाप बेटा ने दिन रात फैसला होबे करते, हमरा सबके काम बताओ कोन काम है, कतऽ एल्बेस्टर चुअ है? देखै छियै मुनियम जी, बता ना दियौ, हमही जे हो बतबऽ ओ ने। मुर्गी के बंद कराबे भट्टी खोलब बोला ना, काल्हि से भट्टी एमे खुलते बोला। अथी के मुर्गी के नाम छोड़ दो। लम कनी खाल में आबै छियै, देखलियै भट्टी खुल। हाँ हाँ अंडे दो मुर्गी भट्टी रहल तऽ खेलियै तू, मुर्गी अंडे के दो मारि भट्टी। देबै। भाग भाग भाग। अच्छा एना करू मुनीम जी से हम काम पूछि लै छी, अहाँ घरे जाउ, अपना पुतहु के कहि देबै नाश्ता में चूड़ा आ मुर्गा के फ्राई कऽ देबै। ए कहने छलियै कटहर चूड़ा खिए तऽ से नहीं सुनने छल। जाइ छियै मुनियम जी, मिली कि मालिक नहि? के दिल दरिया है, मालिक सुनो। के दिल दरिया है। हमर मुनियम जी भी है ने, हाँ। सबे काम के अहाँके समझा देत। हम जाइ छी ताले नाश्ता पानी ले अहाँ सबके, तऽ जाइ छी मतलब कबे आलुए उसिन दै लए नहि हेतै? अलुआ न आइ आँय? मुर्गा फार्म चालू होते ने हाँ। तऽ चूड़ा फ्राई आ मुर्गी फ्राई कर जाओ ना। तऽ जाइ छी जाओ हम। मुनीम जी सब समझ लै छी। हम कहि दै छी, लिअ मुनियम जी से अपन गपशप करू। जाओ अहाँ। मुनीम जी, बाप बेटा में झगड़ा होबे करी, कहीं घर फूटे गमार लूटे। अपना सब बैठ के 4 दिन के रोज ले छी, देखे छी मालिक केना बोले है। चलो सब आदमी बैठ गए आ ये ताश ताश खेल आ मालिक के पाई तऽ लेबे करबै रोज जोड़ के, हम जानै छी ने। तऽ एकरा अभी खोलऽ कनी, पूंजी पूंजी भाल है खाले बैठू। एना करू ने, जलखै खाइए लेती पहिले। हाँ तऽ कहियौ ना। तऽ अहाँ सब रुकू पहिले ना, मालिक के पुतहु है नया धया कनिया, हम अकेले जाइ छी, पहिने हम बतिया लै छी कनिया से आ तब अहाँ सबके बोलायब। हम खाली बतिया के अबै छी। ए। नहि एहन शंका नहि करू मन में, मिस्त्री नहि है। अहाँ केहनो लड़की के पटा लै छियै। नहीं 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 एहन नहीं बात नहीं नहीं नहीं, जाइ छी हम, देखी मालिक के पुतहु अहाँ के नहीं देखै जाओ, हम ये जाइ छी। नहीं छियै। नहीं धिया पुता छै, केना जेबही? नहीं नहीं नहीं, अहाँ तऽ बैठू ने नहीं, एतै। हम मालिक के आइ छी, पुतहु के देखै छी केना है के नाश्ता उस्ता बनले, चूड़ा फ्राई मुर्गा होते आइ गर्दा उड़ा देबै। अच्छा तू सब एतै रह बुझलियै, हम जाइ छी मुर्गा चूड़ा के फ्राई बना आइ तक गर्दा उड़ा देबै। ए अहाँ कतऽ जायब, एतै रहू ने। हम अकेले कनी बुझि के आबै छी मालिक घरे से, देखिए केना नाश्ता बनले कि नहीं। ए आबै हे आबै हे। नहीं नहीं एतै बैठ तू सब, से सब आइए बैठ। बैठ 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 बैठ। ए आ गेलो या तऽ पटा नहीं लो तऽ अपना सब बते नहीं पटतो। हाँ नहीं पड़तो। ई असगरते असगरते दाव मारि दे तऽ अपना सब कथी करबै? अपना सब कथी करबै अनेरे। अल्हुआ पर चल। हाँ आ ई दै छियै, माटी चढ़ाबै छियै। चल। ई गेलो तऽ आब नहीं आबऽ वाला हो। नहीं आबै वाला, आब एकरा पुतहु के पटिएतो। कनिया छ। कथी भेलै? कथी? दू चारि गो मिस्त्री है मुर्गा फार्म पर, ओकर जलखै मतलब कहलकै या मुर्गा फ्राई या ओ चूड़ा कहलकै भूजि दै लए। भूज दै छी ने। हाँ तऽ ओकरा छाड़ा कतऽ गेल? छाड़ा? हाँ। भोरे भोरे तऽ माउस भात खेलकै, कतऽ गेलै से थाहे ने है। कतऽ फेर होतै, कोनो भट्ठी में गेल। ए भट्ठी कोनो छौरी मौगी के अथी होते गेल तो से हम भट्ठी। किया नहि गेलियै, कतऽ रहै है नहि रहै, छोरो के थाप अबै छियै। आँय मुनियम जी के उहे रखा देलियै ग। हाँ। काम करबै हे छाड़ा बोयाल फिरे हे। आँय की कहै छ हमरा? तऽ कथी भेलै? ओकरा चक्कर में तऽ आओर हम बर्बाद भऽ गेली। बर्बाद? कथी के बर्बाद? खेत पथार में जन हेतै कोई देखभाल करे एक बारी, दारू पीने टूल रहल कतौ से कतौ अंगरियाल रहल। आ तू कथी करै छहो? आ हम पूरा दरवाजा नहीं देखिए। हैं? आँय खाली दूरे दरवाजा देखता तऽ है? कतऽ जियै, मुर्गा फार्म है, कोई चोरा के लऽ जेतै, कोई उठा के लऽ जेतै तऽ ओकर देखभाल के करतै? आ एगो कथी कहै छलै से नहीं है। मुनिया जी कतौ अथी खाली ऑर्डर नामे के मुनियम है, काम के नहीं। ऑर्डर जे आबै है तकरे उ देखभाल में रहै, कतक ऑर्डर एलै लिखा पढ़ी में रहल हमरे मुनिया से लागल है बुढ़वा, हमरे से आप। केकरा पर लागली करबारी तऽ इएह है ने। हैं? बेटा तऽ हमरा एकेटा है तऽ कहबै हम ककरा? एकेटा। है तो पूरा काम ओकरे बुझा तऽ देतै। के करतै, के करतै एते काम? कतऽ गेल हँ छौड़ा? हैं? भगवान निये दूरा पर होते त कत्ता गेलै, कत्ता गेलै देखने जाइए कोबे ने बुढ़वा आ खाली हमरे पर। आ, जाइ छी देखऽ ला कतऽ है। एक रति दारू पी के भरि दिन टूल रहल, भरि दिन छौड़ा सब जरे दारू पीलक आ ओंघरिया लल, देखऽ कतऽ ओंघरिया लल। रे अरे उठ ने, दारू पीने तू बता रहबे। ए चुप सुत देलक हम गाँव गेल। आब कह कि काम धंधा के करतै तऽ ई दारूए पीने बता रहल भेल? आँय ओ बुढ़वा, तू काम केलक बेसी बजबा फेंक देबो पोखरि में, जा काम कर। आब हम ई कहियो तऽ हमरे कही पोखरि में फेंक देबै, कह। आँय रे, उठ ने, मुँह कान धो ने। ए हमरा उंगी लागल है। ले सुत, हम जाइ छी आब, ले। पूरा काम करगा। ले सुत, हम जाइ छी अपन जन हरबा के देखऽ ला केना की काम धंधा होइ कि नहि होइ है। वही भूखो लागि गेल बुझाइ, मौगी होते बुझाइ, खाना बने नहीं कि कथी था ने तो वही गिरो गए मौगी, गए गए मौगी, आई मौगी के भविष्य खराब कर देबे। गए मौगी।